ओ खासी बकरी केकरो बिक्री में आयो? खासी बकरी बिक्री में है नहीं? एम्हर ए होते हौ। खासी पार्टी केकरो बिक्री में छ? ले ना, कते भै भै करना छै ई तोरा बिन्नी काटि लेलको या ये क्या देखो। बाप रे बाप, लिखो ना, देखी त एते कहीं भै भै कर लगे या। ओ खासी बकरी केकरो बिक्री में आयो? खासी बकरी बिक्री में है नहीं? एम्हर ए होते हौ। खासी पार्टी केकरो बिक्री में छ? तोरा एक दू दिन में निपटा देलियो त फेर गथी बड़ा तू न खाइ छ न पिए छ। हौ खासी बकरी केकरो बिक्री में हौ? हाँ हाँ, एने एने सुनू, एने सुनू, आओ लेखो। कहू ने, सुनै छी। कहलू खसी बकरी लेवला छियै? हाँ, तऽ अहाँके कथी बुझाइए, भैंसी लेबे वाला? भैंसियो ले देबै ने, व्यापार करै छियै तऽ खरीद बिक ना ओते मोट पूंजी नहीं है, चुप ना। है ने, मारू ना, चोट लागि जेतै। अही के है? हाँ, हमरे है, अही जगह है, अही पर गेल है। हाँ, हमरे नाच गेल। बड़ दुलार से राखने छियै हम अपन। बुझाइए अही के ननकिरबा। माय छोड़ू, कहीं बकरी पटरू हमर आ नहीं, हम कनी मजाक हुआ छियै, मजाक दूर बस। तऽ ई हमर छागर छै, बुझलियै? छागर है? हाँ। छागरे के खोजे छी हम। हाँ, तऽ लू, की कहै छै दाम एकर? दाम बेचबै? हाँ, एकर दाम है 7000 रुपया, बुझलियै? आ की कहै छै 7000? हाँ। अरे रुकू ये। देख लू से, नीक से देख लू। कै गो दांत है? दाँत? हाँ। दाँत तऽ ओ तऽ हम नहि गिनने छी, अहीं गिन लू। आइए। हाँ। 7000 कहै छियै, हमरा बुझाइए 3.5 4 किलो से बेसी मांस नहि देबै। 3.5 किलो मांस हेतै? ये 10-12 किलो मांस हेतै एहिमे। हाँ। किनका हिसाब से दाम लगाइए। हमरा तऽ हिसाब नहिये बुझाइए। ले तऽ ठीके छै, 6000 दू तऽ। सुनू ने। हाँ। हम अहाँके एकरा 4000 रुपया दै छी। 4000 रुपया? हाँ, हे वैसे बेसी कोई नहि देत। कोन देतै? कोई नहि देत। हमरो तऽ ई नहि बुझाइए, 4000 से कोई बेसी नहि देतै। 5000 दे दू ने, पाँच। 4200 रुपया भेल। लियौ ने, हमर बात नहि, अहाँके बात खोलू। ले, ठीके छै, ले, हेतै। कते भै भै करने छौ तोरा तऽ आइये निपटाइये। हाँ, छोड़ि नहि दिअ, एकर जिंदगी आइए के है। ले। हे? लियो। ई हम ला जाइ छी। हाँ। आ चुप ना, आ चुपे ना। ओहिना दोसर घर जाइ छै। हाँ, एकरा हम ला जाइ छी। हाँ। आ पहिने एकरा जे है से बढ़िया से काटि के मांस तांस बेच लेबै आ तब अहाँके पाइ काल्हि सवेरे दऽ देब, होतै ना? आइये कोन टोला घर यऽ? अही टोल, बाजार टोल पर। बाजार टोल पे? हाँ, एहि ए गाँव- उ चौक पर जे मौसर बेचैत रहै छियै? हमही बेचै छी की। ए हाँ। ठीक है, ठीक है, तो हम ओतै आ आबि एगो जे रहै मर्दावा, वो हमर सार है। ए सार के हमही पोसै छियै। ठीक है, हम ओतै पैसा लऽ लेब। आ वो हमर दहेजुआ सार है। बियाह जे भेलै ने हाँ। तऽ हमर ससुर दहेज में ओकरे दऽ देलकै, तऽ सार से खसिये कटबाबै छियै, बेचबाबै छियै। ए ठीक है, बिजनेस करना ठीक है। होतै। हम आयब। हाँ, ला। जाओ। एबे तऽ कथी होतौ, चितंग भऽ के पड़ल छै आ अपने साथे बच्चो के पेरबी। बुढ़िया बूढ़ तऽ भऽ गेलै। खासी बकरी केकरो बिक्री में है? हाँ, बकरियो लै छौ आ? बकरी? हाँ। ये धीरे धीरे बोलू ना। कैला? लै तऽ छियै बकरी हो आ खसी के, मतलब जे है से खसी में मिला के पास करै छी। जे करै छै से अपन हिसाब से। बकरी लेब, बुढ़िया बकरी है। बुढ़िया? हाँ, आब नहीं बिया ही तऽ की करिए? बुढ़िया बकरी के मांस तऽ चिकनो में न चलै छियै। हो तऽ तू सब जेना तेना तऽ बेचे लेबा, चिकबा आदमी छै, लऽ ला ना हमर बकरी मिला जुला के। उठ दा। ये बकरी है? हाँ, या उठ ना, उठ ना, बुढ़िया उठो ना सकै छै। पेट उठ झड़िया बकरी के? पेट नहीं झाड़ी, खाने ना खाई कथी। कै दांत के है? हुर। ए बूढ़ कहलियो तऽ कई दांत कथी जोड़े छै, सब दांत झड़ि गेलै। केते दाम रखने छी से? रखले छी 5000 रुपया। ए बकरी के दाम 5 रुपया? तऽ कथी बुझा छौ, कोबी हे? ई बकरी 5000 रुपया में के लेत? तऽ ऊ कते में लेला छै छागर? ई 3500 में। हाँ, हमरा ठगे छै। ईमानदारी। 3500? 3500 में ले लिया। हो। और अपने एहि टोल पर ले लिया। बुझाइ हो ने 6-7 हजार के छागर। ए तो एक दिन के व्यापारी है, आ मान लू एते गावे गावे घूमै छियै आ 1-2 हजार रुपया न होतै तऽ हमरो न है पेट के पिछाड़ी में पेट। की कहू ई बकरी के चलते घर में जखन तखन हम चोरिये में रहै छी। बेच लू। आ ई है हमर ननद के। ननद के? हां वो अपने त ससुरा में रहै आ ओकर बोझ के हम पासी पालै छी। सुनू न ननद के चीज केला रखै छी? उहे न ओहि दुआरे त बेच दै छी। होइ छै ननद के चीज नहीं रखे के चाही। बेच लू। आ वैसे बेसी दाम कोई देबो न करत। कते में देबो से कहता? लाव ना 4,500 में ल लेब। 4,500 में? ठीक है ना दा ले जो या लाव अपन अथी ला माथा खैने रहै। सुनू ना ई जे है से हम किनका अथी करू ई जे है से पैसा हम अहाँ के काल्हि खनी मांस बेच के हो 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 इहन हम व्यापारी न करै छी कैला कि न इहन हम नै बेच बिकन करबो। ईमानदारी एहि गांव में हमर उठावना चलै छी खसी के। तो उठावना चल तू तो दोसर टीम हम नै मानबो हम बिना पैसा के नै हिलबो। आब पैसा हम दे दै छी ओहन बेईमान नै छी। की कहै छी? अच्छा सुनू अहीं के गांव के बाजार में हम जे मांस बिकाइया आ उ मोटका मर्दावा जे एना के जरे रख तू हमर सार है। तोरे सार छो? हां हमर सार दहेजवा सार है वो। आई हो एकर मतलब हमर ससुर बकरी के मांस लाबे ये खसी पाठी के मांस द दै छो। अपना गांव वाला के न दै छी पाठी के दोसर गांव वाला के द देली पबनी दूर चुप न ना या तो कहला मारी छो बच्चा है तो बच्चा है सार के देखी न तू बड़का साइ छ हो खसी बकरी करते करते कसाई बन गेल छ। सार के कुट्टी कुट्टी कटबे जना घास के जे कुट्टी कुट्टी कटी जाय। सुना एगो बात हम ओते लाइला पटने करते तू हमरा कहिया पाई देबा से कह? एखन सबेरे द देब। द देबो कि ना? एक ईमानदारी। आ एगो बात कह दै छियो हम अपना ससुर के थारी लाग देबे चुपेचाप हमरा पैसा द दिहा। एगो बात भेलै एगो बात औरो कहू न दूगो बात। कथी? दूगो बात कहू न। हे ला बकरी आ पैसा हमर द दियो 4,000 रुपया। हम मजाकू आदमी छियै। ओ मजाक अपना घरे में करिया बुझला कि ना दोसर टीम करबे ना त घर में केना करू घर वाली नहिरे रहै छै। त तू त बकरी पठरू किनै फिरै छ तन रहतो न नहिरा। अरे बा त बकरी पठरू किनै छै ला न जा एकरा हमरा नजर के सामने में ससुर से डर लगैया? ससुर से हमरा डर कथी के लागते? हम ही कमा के खिबै छियै ससुर के ताकि हमर घर वाला कमा के खिल के त भ गेली ना। त कैला कमा के खिबै छी एहने पाप के काम करै छी। हमर मर्दाबा के जोसर जबर पाप खा मार फस पसबै छी न भात के सीधे ससुर के मुंह पर दियो। बेसी बुधियार समझै छ जाय जैसे रास्ता ना पर। हां सुन एक बात। हां पैसा द दिहा। हे त हम बेईमान बुझाइ छी? ओ नै लागै छ मुंह कान से। मुंह कान पर नै जाउ ना मुंह का ओना त यहाँ हमरो से बेसी बेईमान लगै छै। हे ओते हमरे बकरी से के उधारी देबो न करती। उधारी कथी? ई त 250-300 के चीज है। हां फिरिया में मिले आलू है 250-300 में कहां दून बेसी व्यापारी करते करते समझदार बन। आ ई करी क्या कहते गेलै मतारे लागल त नै चल गेलै नै गेल घर में होते घुसल ये मरिया। औ खासी बकरी केकरो बिक्री में छ हो चल ना। हाँ ए कथी तू तकै छ एना के के हे कहि जाइ छियो हमरा बकरी के जे नजर लगतौ त सीधे हम नजर फोड़ि देबो। कतऽ से लाबै छ बकरी हो? कतऽ से? हां अरे कीन के ल जाइ कि कतऽ से ल जाइ? हे तोर नजर बड़ खराब हो हमर देने दे। ए चुप पर तू बाबा बकरी लग जना हमर रह। हां तोरे जन्मल हो। हम बकरी के जन्मेलियै या मुंह असलियै या मुंह त तोरा बकरीए जका लगै छ। कतऽ लेल हई? गांव में ले लिया। कोई गांव में? अही गांव में उतरवारी कतारी। पाई दे देला? पाई न देलिया। चलो त हमरा घर घर देखा दीह। हे मर दे ओहन लफड़ा में हम न पड़ै छी। तोरा जाय पड़त। कैला? ले त वो हमरा सब बुरा आदमी कोई नहीं हेत। त तोरा से बुरा वास्ते में कोई न होते। तोरा से बुरा बकरी हमर छियै। हे अरे तोरी अब हमरा से बुरा कोई न होत। हम डराबै छै पैसा हम देलिया बकरी वाली हमरा बकरी देलक बकरी भगल तो केहन रंग के छलै बकरी वाली? हो कनिए छलैया कनिए छलैया गोर गोर। हां चलो त देखा दिह चलो। हो भाई हे आई बाजार के दिन है बुझला हमरा जे है से एकरा बधियो करे के है। हे ना ना नहीं भीरा ना आ बकरी नै चिन्हबै हम अपन चिन्ह न दे अखन तोरा हाथ में छ न छिने नै छिय आ छिनबा त तू देखिह न। हे अब किन लिए हो तोहर ना हो तो हे बड़ खराब आदमी छ तू। चलो चलो देखा दियो कतस किन ले चलो तोरी के कोन चक्कर में हां हां आबा ना आबा ना हे आ चलो न देखा हाय मत हे हां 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 ना दे हमरा बाजार जाय के है घर देखना छ न। हां हो ये घर है है यहां है। हां अच्छा कोनो बात नहीं। कैला या ये कनिया है एहा हां हां एकरे से हम बकरी ले लिए गलती नहीं ने बोलै छ अहाँ के बकरी लेली कि नहीं लेलिए और कथी लेली काहे हां कि जल्दी जल्दी ला ना जा हमर ससुर जे है ना आगो बाबू सब ए हां से गप कहै छलै हां कैला तोरा कैला छाती फटै छ आरा तोरी का हमरा पड़ोस में ना ना ए केहन केहन खराब गाड़ी रहली कर अपना ससुर के हमरा बारे में गारि पड़ै छै तोरा बारे में हां यहाँ सब करै छ कनिया हां हमर पुतहु छियै ई तोहर पुतहु हो हमरा बारे में की की कहलको तू त बात त बुझै छी तोरा दिया ना कहलको अपना ससुर दिया रहली आ त उ ससुर त हम ही छियै हम नहीं की दे दशा से नहीं बुझा पड़ छै ओकर ससुर छियै अरे बा भैया कर ससुर तू छ तब तक कहिए ई बकरी जना हमर छियै मुंह कान तेहने बकरी नहीं लगै छै के बकरी हां त बकरी बकरी नहीं रहतै ना हां आ हमरा पड़ोस में आई बकरी के बेच देलकै हमर कनिया बूढ़ भ गेल छै त की करी ओइ दुआरे ओए मार दे हम सीना ठोइ के बकरी किन लियो कि कोनो चोरा के हम किनत रहलिए पूछैयो से हम चलि गेलियै अंगना से अंगना के हम कोई ना अब से त ससुर के बात हो पुतहु के बात उससे फरियाबा हमरा बकरी कथी कहै छला चढ़ चढ़ के लू बकरी आ जाओ ना कहैत रहलिए कि हमरा ससुर के बाबा सिर भ गेल है कह त हमरा कहूं बाबा सिर है त कोन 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 बतुआ हमरा दै छै शराब दै छै गायरो पढ़ै छै ओतबे नै झूठ कथी बोलै छियै नहीं कहैत रहलिए कहैत रहलिए चुप न कह न कह बारू भकंदर के इलाज करा के एलिए त बाबा सिर हां बोलू बाबा सिर शुरू भ गेलै कह त हमरा भेल छै बाबा सिर कह त भेल छै हो त भेल छै ए मर दे त ओहन खराब जगह हमर नजर न जाइए हां भकंदर क बाबा सिर है कथी कहै छै पुतहु तोहर बूढ़ भ गेल छै त की करबे आब त बिएबो न कर छै ओइ दुआरे बेच देलिए या ना यार तब तोरा बेच के चोरा चोरा के की हे बकरी छा के धान चक्कर छ हां हो तोरा चक्कर में ना हमरा दाह हम जाइ छी पैसा लाब ना हे पैसा यहाँ ले कि पैसा यहाँ के ससुर ले बाबा सिर वाला हे फेर बाबा सिर हमरा नहीं कहो ए मर दे त ई बात हम कहै छौ कि तोरे पुतहु कहै छौ हम कैला कहब आ फेर भोकंदरो नहीं कहै आब हमरा न त हमरा तामस लहरऽ लगतै आब ए त तोरा तामस लहरै छै हमरा न तामस लहरै आ सुनत ना बकरी बेचते कि नहीं बेचते से कहत आ बेच देलह बकरी के त आब हम राखबै बकरी बेचती कि नहीं बेचतै? पिएबो न करै छै त काल जात जाती एकरा दुकान पर पैसा ल लेतै 4500 रुपैया लाबा 8500 कथी कते कहलकै नहीं सुनलियै 4500 4500 1 आ 2 आ 3 आ 4 आ एकटा कट हां आधा आधा हां हो मन रखने रहियो 1 आ 2 आ 3 आ 4 एहिमे से कट हां हां पैसा हमरे देबह ना चोरा के आनि के पुतोहु के नहीं दे दिह ना ना तोरे दे एकरे देब हां दे देबही इनके हां हां होतै ला ले आन ओहिमे से तोरा दे देबौ 2000 तोरो दे देबौ कह हमरा पड़ोसे में बेच देलकै भनन निगाह केलकै नहीं बहाय छै ने बेच तऽ ओ बकरी के अचार डालबै हम जाइ छी दोसरे कीन लेबै।